वाह एवरी दादी दूध मका गारबा आ हंसू देबै लाल भए जेबै गाल तऽ लाले लाल भए जेतै आम विटामिन ए होइ छै। अरे वाह अरे वाह अरे वाह अरे सब आम खा जेबै भोरे लाल। हाँ एवरी दाम देखी तऽ तामली पानि और देलही तऽ केहन आम फड़लै देखी कते कते फल छै ना गे। हाँ एवरी दाबी तहू मोटा जेबी आ हमहूँ मोटा जेबै 10 साल से नहि फड़ै छली। तऽ खेबही सबटा? हाँ कर्जा फरियेबै बेच कऽ दुइएटा आम 1 किलो हेतै। कर्जा कर्जा फरिया जेतै हमरा। कथी कहलियै कर्जा फरियेतै? नहि कर्जा फरियाबे देब आ नहि अहाँके खाय लए देब। हमरा बेच के गहना बना दियौ। हमरा तऽ मंगलसूत्र नहि छै कानोमक नहि छै सोना के बना देब। पायो नहि छै देखै छियै पायो बना दियौ। कर्जा से हम बफल छै माथा पर बोझा। हम कहै छियै बेच के कर्जा फरिया तू गहना बना। ये बड़ बाजै छियै बेसी नहि बाजू कहि देलियै अहाँके। हम गहना बनेबै एबरी तऽ बेच के तऽ बनेबे टा करबै। कहियो एक चुरुक पानि दे के गाछी के जड़ि में तऽ सामान में घून कर रवा लगल। ये हम नहि देलियै गहना बनबै छी। हम नहि देलियै हमर दुल्हा देलकै ने पाइ। एबरी तऽ 5 साल से नहि फड़ल है आम। एबरी तऽ फड़लै हम गहना बनेबे टा करबै। बेसी बुझा लगली आब। तऽ दुल्हा पानि देलकै तऽ दुल्हा आम खेतै कि बेच के गहना बनेतै? नहि ये हमरा बेच के गहना बना देब ने। देखी मंगलसूत्र नहि छै गला से छुछुन लागै छै। ये हाँ कहलकै खाय लए कहे ना नहाय लए भोरे। तोड़का से खैया एबरी 100टा आम बेच के देखै छी केहन दाना छै एकदम डलगर। कर्जा फरियेबै एबरी दा 100टा बेच के हम एबरी दा गहना बनेबे टा करबै। एबरी दाबी खेबै आम। एबरी दा हम गहना बनेबै। एबरी बेच के हम सदा कर्जा फरियेबै। शहर के हटा एक चुरुक पानि दे गाछी के गो काटि देलकै गाछी काटिए न रहतै बांस न बाजतै बोसली। ये अहाँ पगला गेलियै? पगला गेलियै। गाछी के काटि देलकै गो बाला गो। हम फरल जे बड़ा दिन फल छै आइ गाछ के हम उखाड़िए गो बाप गो नहि उखाड़ी ना गाछी कर। ये की भेल छौ की भेल छौ यार तोरा ओना करै छी ले दा। ये की अहाँ के कला ना टेंशन में रहै छियै? हम फरल जे बड़ी दिन फल खेबै ने। कठिन से गाछी बचे छै लगल गाछी छै तकरा उखाड़ै छै। ये हमरा के गहना बना देबै। ले खैया तो ही खैया सब तोरा काटी नहि देखी तऽ बचे गाछी छै। ये हमरा बेच के गहना बना देब की? गहना बनी गे एगो ई लक्ष्मी हमरा गाछ का कटा देतै गो। कते आम छै गाछ में फड़ल सूखि जेतै। झाड़िए देबै हम ओकरी झाड़िए तेरा नहि काटी हे खेबे कर छोड़ खेबे करे नहि काटी गाछ के छोड़ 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 नहि कर नहि छोड़ ना अरे छोड़ू ने। की ये के तमसै छी किया की भेल अहाँके? ओ छोड़ू ना खेबै ना। हाँ खेबे करिहे अबरी नहि गाछ के कौना करी बच्चे गाछ केहन शीशा जकाँ फड़ल छै। चल अखनी एकटा तोड़ै छै चटनी बना के लाखनी। हाँ ले हे उ तोड़ि ले हे हे की हाँ तोड़ि ले चल चटनी बना चल चल बना दे खेबै ने। ये की चटनी बना दे छी खाना बना दे की काटि देलकै गाछ के। आय पर देखबी तू? नहीं नहीं देखबी। चल चल हमरा गहना बना दे की ये आ नहि रोकतियै ना काटि देतियै ई बताबा हमरा गाछ के।